नमस्कार, हम श्याम सुंदर शशि आइ फेर एगो वीडियो लऽ कऽ अपने सभक बीच उपस्थित छी। नीक लागे तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब आ शेयर करब। आइ फेर बात करब राम जानकी विवाह महोत्सव के। अखन जनकपुर धाम गदगद अछि, जनकपुर धाम प्रसन्न अछि आ जनकपुर धाम में ओ उत्साह देखल जा रहल छै, ओ उमंग देखल जा रहल छै जे कोनो घर में जखन बेटी के विवाह रहै छै तखनका जे उत्साह छै ओ उत्साह अखन जनकपुरवासी में व्याप्त अछि। यद्यपि रामायण में वर्णन भेल अछि जे राम जानकी के विवाह अगहन शुक्ल पक्षक पंचमी के दिन भेल रहनि, मुदा अपना सभक जनकपुरमे जे कनेक पहिनहिसँ, तात्पर्य जे जखन राम आ लक्ष्मण जी विश्वामित्र जी के संग मिथिला नगरी जनकपुर अबै छथिन, जय जय देखन लगरी चले युगल किशोर भयो मिथिला में शोर देखन लगरे चले युगल किशोर भयो मिथिला में शोर। आ पहिल दिन राम आ लक्ष्मण जनकपुर नगर दर्शन करै छथिन तऽ तखनेसँ लऽ कऽ जखन बरियाती अबैए, बरियाती विवाह भेलाके बाद बरियाती विदा होइ छथि, तात्पर्य जे राम कलेबा जकरा कही, अपना सब मिथिलामे जकरा मर्यादक भोज कहै छियै, ताहि दिन धरि चलिए। तात्पर्य जे 7 दिन विभिन्न उपक्रमके राम जानकी विवाह महोत्सव आयोजन होइए। ओना जनकपुरमे वर्ष भरि कोनो ने कोनो पर्व त्यौहार रहै छै, चाहे छठि होइ, दीपावली होइ वा विजयादशमी होइ वा पूर्णिमा होइ वा अमावस्या होइ, सब भरि साल पर्व त्यौहारमे लागल रहै छथि। एहि मध्य राम जानकी विवाह महोत्सव जनकपुरके वास्ते विशेष छै। अपने देखबै जे एहि पर्वमे, एहि महोत्सवमे जे जनकपुरवासीमे 3 प्रकारक जे भावना रहै छनि। पहिल जे बेटीके विवाह होबऽ बेरक जे उत्साह, बरियाती सभक स्वागत करऽ बेरक उमंग आ बेटीके विदा करऽ बेरक जे भावुकता एक संग एहि पर्वमे देख सकै छी। इतिहासकार शिवेंद्र लाल कर्ण लिखै छथिन जे आधुनिक जनकपुर के प्रारंभ सूर्य किशोर दास आ चतुर्भुज गिरी जी के जनकपुर आगमन के संग होइत छनि। आ ओ इहो लिखने छथि जे सूर्य किशोर दास माने जानकी मंदिर के आदि महंत आ चतुर्भुज गिरी माने राम मंदिर के आदि महंत, ओ दुनू साधु के आगमन जनकपुर में सन 1700 से लऽ कऽ 1720 ईस्वी के बीच में भेल रहनि। आ तकर बाद जे मकवानपुर के राजा इंद्र विधाता सेन आ राम जानकी मंदिर के तत्कालीन महंत चतुर्भुज गिरी जी के जे 1400 बीघा जमीन कुशवीरता कऽ के देने रहथिन 1707 ईस्वी में। आधुनिक जनकपुर के जे ई प्रारूप अछि वएह 1707 ईस्वी में इंद्र विधाता सेन द्वारा देल गेल 1400 बीघा जमीन, एहि जमीन पर जे आधुनिक जनकपुर के निर्माण भेलै। कनेक त्रेता युग दिस चलै छी। त्रेता युग में जनकपुर, तात्पर्य जे मिथिलाक राजधानी जनकपुर अवध के राजधानी अयोध्या सँ बेस विकसित रहे, बेस जे सुसभ्य रहे आ बेस संपन्न सेहो रहे। रामचंद्र जी आ लक्ष्मण जखन जनकपुर नगर के अवलोकन कऽ रहल छलाह ताहि बात के महाकवि तुलसीदास जी बड़ी सुंदर शब्द में लिखने छथिन। ओ कहै छथिन जे पूर रम्यता राम जब देखी, हरखे अनुज समेत विशेखी, बापी कूप सहित सर नाना, सलिल सुधासन मणि सोपाना। जखन जनकपुर के शोभा सुंदर देखलखिन रामचंद्र जी दुनू भाई तऽ अत्यंत हर्षित भेलखिन। ओहिठाम जे नदी रहे, पोखरि रहे, कूप रहे आ सबमे जे अमृत जकाँ, अमृत समान जे पानि, कल कल पानि बहि रहल छलै। 17म शताब्दी में लिखल गेल रामचरित्र मानस आ तकरा बाद एकटा संत कवि जे जनकपुर के प्रसंग में लिखै छथिन जे 52 कुटी 72 कुंडा फिरहि संत गण झुंडई झुंडा। तऽ देखियौ महाकवि तुलसीदास सेहो लिखै छथिन जे एहिठाम जे अमृत समान जल भेल, पोखरि रहै, नदी रहै, कूप रहै। आ किछु दिनक बाद जे कवि लिखने छथि ओ कहै छथिन 52 कुटी 72 कुंडा। एहिठाम 52 टा कुटी रहै आ 72 टा कुंड रहै, पूरा मेल खाइ छै। आ हुना जे जनकपुरमे आयोजित विवाह महोत्सव अत्यंत मनमोहक होइए। कहबे केलहुँ जे 3 टा भाव एक संग तरंगित होइत रहै छै। आ मुदा एहिमे जे किछु उपक्रम जे छै जे अत्यंत मनोरम होइए, जाहिमे नगर दर्शन वारी लीला माने भेलै जे जाहिमे राम आ सीताजीके पहिल भेंट भेल छलनि जनक जीके फुलवारीमे, तऽ एकरो जे बहुत सुन्दर जकाँ जकाँ जे नाट्य रूपमे प्रदर्शन कयल जाइ छै राम जानकी विवाह मण्डपके जे फुलवारीमे। तकर बाद जे तिलकोत्सव, जानकी मन्दिरसँ भार लऽ कऽ जानकी मन्दिरके महन्थ राम तपेश्वर दास वैष्णव जी आ उत्तराधिकारी महन्थ राम रोशन दास वैष्णव जी नगर परिक्रमा करैत राम मन्दिर पहुँचै छथि आ राम मन्दिरके प्राङ्गणमे रामपट्टीके लोकसभ हुनका स्वागत करै छनि आ अत्यन्त आह्लादक होइए ई दृश्य। तकरा बाद जे धनुष यज्ञ आ स्वयंवर तथा राम जानकीके विवाह, ई तीनू साँच कही तऽ राम जानकी विवाह महोत्सव मिथिलाञ्चलक वैवाहिक पद्धतिके, वैवाहिक परम्पराके जे जीवन्त एल्बम अछि। मिथिलाके विवाहमे जाहि तरहे जे जे विध होइ छै ओ सब विध राम जानकी विवाह महोत्सवमे सेहो होइ छै। सब गीत जे गीत आम लोक अपन बेटी भतीजीके विवाहमे गबै छथि, सुनै छथि, वएह ओहूमे होइ छै। साँच कही तऽ मिथिलामे जतेक वर बनि कऽ अबै छथि ओ सब राम होइ छथिन आ जे कनिया रहै छथिन ओ सीता होइ छथिन। ई दुर्लभ भाव जे छै जे मिथिलामे मात्र अछि। आ खास कऽ जे मैथिलीक मौलिक वैवाहिक गीतके प्रदर्शन राम जानकी विवाह महोत्सवमे होइत रहल है। मुदा दुर्भाग्य एहिबेर जे हम जाहि तरहे देखलहुँ जे जानकी मन्दिरके उत्तराधिकारी महन्थ राम रोशन दास वैष्णव जी हिन्दीमे जे कार्यक्रमके सञ्चालन करै छथि ओहिमे हिन्दी गीतके प्रयोग भऽ रहल छै आ हमरा जनैत ओ उचित नहि छै। किया तऽ जनकपुरके जानकी मन्दिरमे होबऽवला राम जानकी विवाह महोत्सव मिथिला वैवाहिक पद्धतिके जे प्रतिनिधित्व करै छै, एहिमे मौलिक गीत, मैथिलीक मौलिक गीत गायल जाय, सुनाओल जाय तऽ हमरा बुझाइए जे बेसी नीक हेतै। आइ बस एतबे, फेर दोसर बेर बातचीत हेतै। अखन विदा देल जाओ। नमस्कार।